बाथरूम आइ काल्हि कोनो घर बनैत अछि तऽ घर धनी एहि पर अत्यधिक ध्यान देबऽ लागल छथि। आइ काल्हि हमर बाथरूम सबसँ आधुनिक अछि, एकर प्रतिस्पर्धे चलि आयल अछि। आजुक किछु एहनोमे एहने बाथरूम सब देखबैत छी। ई दृश्य कोनो सिनेमा के अछि। एहि सिनेमा में सलमान खान बाथरूम में छथि। बाथरूम के फैशन के रूप में सेहो प्रयोग होबऽ लागल अछि। एकर उदाहरण सिनेमा सब में सेहो हीरो सब हीरोइन सब एकरा खुलि कऽ प्रदर्शन करैत छथि। वा ई कही जे बाथरूम में सेहो अत्यधिक सीन देबऽ लागल छथि। ई बाथरूम बहुत महग नहि अछि। जनकपुर में एहिसँ बढ़िया बढ़िया बाथरूम अछि, मुदा बाथरूम बेडरूमसँ सेहो बढ़िया बनाओल जाय से सोच अहू ठामक लोकमे बढ़ल अछि। आब बेडरूम आकारक सेहो बाथरूम बनऽ लागल अछि। एहिमे सब सुविधा रहैत अछि। जमाना अनुसार सब किछुमे परिवर्तन भऽ रहल अछि तऽ बाथरूममे किया नहि हैत।